भौजी छियै चरापटी वाली भौजी। के ओ चुनल बउआ अहाँ यौ? हाँ भौजी, हाँ। हम कहै छी के एलै, बैठियौ ना। बैसले तऽ रहै छी, की कहै छी? की केना यौ, कहिया बाहर से एलियै यौ? बाहर से? हाँ। भौजी, बाहर से तऽ हमरा एला आइ 4-5 दिन भऽ गेल। बुझा कहियो देखबो नहि केलहुँ हँ। गाँवमे नहि ने छलियै। तऽ? हाँ, लिअ। ए, की बताबू। हाँ, बाहर के सनेसी बिस्कुट हे। आय मिठाई नहीं लौले, ठेक लेल बिस्कुटे में हमरा। हाँ। अरे कोई बात नहीं, जहिया बियाह होत तहिया इकट्ठे ला मिठाई 1 किलो। उएह दुआरे तऽ अखन बचा के रखने छियै मिठाई। अच्छा, बड़ा होशियार छी लेकिन अहाँ, बड़ा दिमाग से काम की लै छी। कहै छी, एलहुँ तऽ बाहर से, लेकिन ओमरे से ओमरे चलि गेल छलियै बहिन ओतऽ। अहाँ हाँ। अपन बहिन ओतऽ? अरे ओतऽ तऽ हमर नैहर छै। सुनियौ ने, बहिन के किछु सनेस छलै, सामान तामान आनने छलियै, तेल साबुन सब देलियै से। अच्छा। तऽ उएह कहलियै पहुँचाइए दै छी, तकर बाद अपना घर तऽ जेबे करब। ओ तऽ बुझलियै, रहलियै ओतऽ 2 दिन। हाँ। अहाँके भाय भौजाइ आ बाबू सब सब मिलल छल, लेकिन अहाँके मिलल छल ना? मिलल। अरे जै गाँव में अहाँके दीदी के शादी भेल यऽ, वएह गाँव तऽ हमर नैहर है। की कहै छल हमर बाबू, की कहै छल हमर भौजी? बड़ा स्थिति डगमगायल है अहाँ नहीं राखिए। डगमगायल? हाँ। की भेल छै? धूर तोरी के नहीं तब की कहू, की कहू, कहलो नहीं जाइया, कहल बिना हमरा रहलो नहीं जाइया। तऽ नहीं रहल जाय तऽ कहि नहीं दिअ। अरे भौजी, देखलहुँ अहाँके बाबू के ओ मरैया में, बथानी वाला नहीं या मरैया? हाँ। ओहि मरैया में दोगठी में ईंटा जोड़ के आ बुढ़वा खाना बनबै, अकेले एने बुढ़वा हाथ पैर झरका के खाय है, आ अहाँके भाय भौजाइ अकेले अंगना में अपन बना के खाइ, भीन खाइ है अहाँके बाबू से। की बाजै छी बौआ, भीन खाय हमर बाबू? हाँ। हाँ, ये 2 गो ने 4 गो बेटा लड़ दर दुनिया में एगो बेटा एगो पुतोह छै, हमर बाबू छै 3 गो में भीन केला होतै? अरे इहा बात तऽ हमहूँ कहलियै यहाँ बाबू के। हाँ। इहा बात कहलियै बाबूजी, ई अकेले कथी लए खाइ छथिन? हाँ, कोनो 2-4 गो बेटा छनि जे ई भीन खाइ छथिन? अरे एगो दर दुनिया में बेटा छनि, पुतोह छनि, हाँ, कऽ धऽ के बना के खिबै नहि छनि? कहै नहि, हमरा मारै पीटैया, बड़ा दुख तकलीफ दैया, की कहू। अब हमहूँ तऽ आब बाजि नहि सकै छी, तैयो अहाँके भायके समझेलहुँ, भौजाइके समझेलहुँ, लेकिन आब ओते जे बाजबै भौजी तऽ कर कुटुम्बवला बात छै, कहतै नहि से ई आयल हन पंचैती करै लए। आँय, ताहि दुआरे हम नहि किछु बाजलहुँ, हमरा मुँहके लोलिया लेलक अहाँके भौजाइयो आ भाइयो, तेँ हम बातके चैपे देलियै, बेसी बातके बढ़ेलियै नहि। अहियो बौआ, लेकिन आइ तक हमर बाबू कहियो फोन कऽ के नहि कहलक कि दाइ एहन तरह के दिन छै, एहन तरह के राति छै। अरे भौजी, इएह बात तऽ हमहूँ कहलियै, बाबूजी किया नहि ई बेटीके कहै छथिन, एगो बेटियो तऽ छनि ने, कहै किया कहियै बेटीके, बेटीके कहबै बेटी की सोचतै, ताहिके चलते हम नहि किछु कहै छी लाजे। हमर बाबू लेकिन कतबो दुख सहि लेतै, हमरा कुछो नहि कहऽ लए चाहे, लेकिन कोई बात नहि, हमर बाबू नहि ने कहै है, लेकिन हम तऽ बुझि गेली ने कि हमर बाबू के कते दुख गुजरे है, कते दुख के पहाड़ टूटल है। उएह भौजी आँय? हे, जाके एक बेर बाबू के देख लियौ अहाँ। सही बात देख कहै लियौ, छी। हम जाइ छी। जा, और हमहूँ जाइ छी अपन नैहर, और जाकऽ देखै छियै कि आखिर एहि तरह के बात हमर भैया भौजी हमर बाबू के साथ किया करै छै। रे समैया रे, केहन तोहर संजो, कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै, हाय रे किस्मत खेल खेलाबै छै, समैया रे केहन तोहर संजो। कहियो नहि सोचने छलहुँ कि एहन दिन हमरा देखऽ पड़त। एकटा बेटा छल, बड़ी धूमधामसँ बियाह केलहुँ, आ कि पुतहु आयत तऽ सुख देत, खाय लए बना कऽ देत, सेवा करत, लेकिन नहि सोचलाहा हमरा किछु नहि भेल। दुनूटा हमरा जे छै बेटा से आ पुतहु से सब दिन दुखे देलक, दुखे देलक, खाय खाय लए तरसि गेलहुँ। बुढ़ा के मना केने छलियै से कोनो सामान नहि उठबै लए, आ से उठा के लेलक हन। देखक देखक बाबू, तू दक्षी किया उठा के लेलह? नहि तऽ हम खाना कथी में बनेबै? अब जाइ छी ने तू बनबो, ओहिसँ हमरा नहि या मतलब। ऐ आ तब उठा के लेलह। रे केना गप करै छै रे? ये बेटा छै कि कथी छै तोहर बने? आइ हम किरायादार छियौ कि बाप छियौ तोहर? अलग कऽ देला। बाप नहि छौ आब, पहिले छलौ, आब कहाँ छौ तू बाप? यदि बाप तोहर नहि छियौ। नहि नहि, दचिला देखी। हे, की बुझै छौ? रे, की बुझै छौ? देख, देखी के, ए, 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 की बुझि रहल छौ तू? रे रे छोड़ा रे रे रे, हम कथी में बनेबै रे? आब जाहि चीज में तू बनब ओहिसँ हमरा कोनो मतलब आइरो नहि। तोरी वाला में एहि सबसँ हमरा कोनो मतलब ए, रे, कते रे, इएह खाद देबऽ तोरा, इएह दागि देबऽ हम। की रे बुझि बौआ रे रे, आब किछु नहि देबऽ तोरा, एकटा सवाल तू सुझने जोगर। रे तोरा नीक नहि हेतौ रे। तू कीन के रे, देखै छह? रे पिल्लू फटतौ तोरा। रे, तोरा बजर फटतौ खसतौ। पिल्लू। रे रे, मौगी के गला पर देख, भागि देबऽ हम इएह से। की बुझि रहल छह? मार दो। एहिमे तोरा कोन हक छौ? कोन हक छौ एहिमे? ओ हमरा की हक छै? नहि, एहिमे नहि छै, हमरा ससुरारि मे देने छलै से उठा के लेलक हन। हैं, जादे बुझि रहल यऽ। हे भगवान, हे भगवान, अते दुख तकलीफ दुश्मनो के कोई नहीं दै छै जते हमरा अपन बेटा भऽ कऽ धरलक। बुढ़बा के जब बज्जा खसलै या से सबटा बर्तन उठा के ले गेलक। आइ मर्दाबा के कहलियै जा के बर्तन सब लेके आ, से मर्दाबा गेलै तऽ सटि गेलै। आइ जे औतै तऽ मर्दाबा के मारि देखची पतीला से मुँह कान फाड़ि दियै। हैया, आइ करू गप हे, कते चिल्ला छी? लिअ लिअ लिअ। आइयो। बाबा। हाँ। आ दक्षी ले लो। हाँ, आ तरकारी अहाँ के मुँह में धोका बरका देब। ओ लोग ले देखा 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 देखा, हमरे मारि दियौ, हमरे मारि दियौ। मार नहीं देबै तऽ जब हमरे मार मारि नहीं देबै। कहलियै एन्ना कऽ कहियै, छोटका कराही ले गेलै या देखची उठा के ले गेलै सबटा बुढ़वा बुढ़ौरा सब से ले के या से ई मर्दावा नहीं सुनैया। अच्छा, इहो आनि लेबै तऽ ओहिमे कोन भाग देब? कथी लए चिल्लाइ छियै ते? ओ कथी आनि चलै छै? तू तऽ बन गबरा, तोरा पा के ना बाजार खसुआ, हमरा एते दुख होइया न तऽ हम दोसर मर्दा छाड़ा से जे बियाह कने रहती तभी राज करती। अरे तोरी के, देखा तभी देखा राज करती। देखा। हम की जे बाजि माय रहल के छी? माय, जितने बुढ़वा बुढ़ौरा हमरा भुकबै, जितने ई मर्दाबा हमरा भुकबैया। एते अहाँके मानदान करै छी तब हमरा माथा पर फाड़ि बुझाइया दै छियै। फाटल जाइया बोलते हैं? बोलते। हाँ जो न मर्दवा लेके आ ना। अच्छा ठीक छै, हम जाइ लेके छी। आ ना बजर खसुआ, नहीं तऽ देखता ई बुढ़वा बुढ़ौरा के जेने अपने जाय बुढ़वा बुढ़ौरा तेने देखची के पूरा करिया लिहोट कऽ के धो देलकैया। मरते तार गासन के भोज हम खेबै बुढ़वा के। बजर खसुआ टुनकी वाला के खाली आ लऽ के बुढ़वा के खनियो तब ओकरा हम आदत छोड़ेबै। एकटा एकटा पुतोह होय है कि सास ससुर के कते माने है, और हमर भाय भौजाई केहन भऽ गेलै जे हमर बाप बाबू हो बाबू। के छै? के छै? अहो, हम छिया। के तू आ गई? तू अचानक कि नीचा न गई? हमर छोरा, तू केहन छह? हम तोहर बेटी नहीं छियो जे कोनो भी बात होय है त हमरा तू फोन क के एको बार नहीं कहै छ की कि भेल? हां गे दाई, तरह के बात है, तोहर बेटा पुतोह तोरा साथे एहि तरह के करे है, एते दशा करे है, एको बेर हमरा घर तू फोन क के आय? गे बौआ, की कहती हो, कह के तोरा दुख तकलीफ दै ला नहीं चाहे चलियो जे तू हमर संतान छै। तोरा जे पता चलतो तऽ तोरा तकलीफ हेतौ, तोहू टेंशन में आबि जेबे। आय हो, वो तोहर बेटा छौ, हम तोहर बेटी नहीं छियै। तोरा कोनो दुख तकलीफ होता कैसे? कोई हम नहीं साथ दऽ सकै छियै तोरा। की करबी बौआ? तू एना बथानी पर पड़ल छ भूख ले प्यास ले। चलो अंगना। कथा अंगना चलो तू चुपचाप। नहीं बाबू गए। अंगना चलो, गए हम बाबू कहै छियौ। सुन ना, अंगना चलो। सुन ना, गए। ई भौजैया के अते हिम्मत कि तोरे घर द्वार, तोरे धन संपत्ति, तोरे आता दशा करता। गए, तोरो से झगड़ा करतो गए। कते ढील फोड़ल या भेल से नहीं के। हमरा ढील फोड़ल है? तऽ और कथी? ये के सौ सौ कहत? करैया, देख। जमुरी उमुरी बैसल होतै, देखियौ ना। पुट, बाप रे बाप, ढील एकदम नमहा नमहा ढील। ये अहाँ हमरा ढीलेर देखी तऽ बड़ा के नीक पिलुआ लगै छै। फैल गेल है, निकाल दो हा माथा में से बीच बीच के बहू के पिलुआ फैल गेल हा। निर्लज्जा भऽ गेल छ तू, किनको लाज हाँ, नहीं, ये कोनो बत्तर नहीं। अहाँ के बोले के कोई कैपेसिटी नहीं है, आइ तमीज नहीं है बोले के। अहाँ जे हमरा हाँ? तमीज सिखाबै छी, अहाँ के बड़ा तमीज यऽ आँय कि दो प्राणी अलग भऽ गेलै, ससुर के अलग कर देलियै। आँय यै, ई कतऽ जेतै? के बना कऽ देतै? के केना कऽ खेतै बुढ़वा आँय? कतऽ जेतै? नहीं जेतै ओ, हम ही जिम्मेवारी लेके बैठल छियै। आँय, एगो हम ही छियै खिया पियाबै वला, अहाँ तऽ बेटी छियै तऽ अहाँ के ने खिबै पिबै छियै। ओ आँय? हम किया खिएबै? किया ने हम? अरे जीवन भर हम राखि लेबै। हाँ लेकिन हमर माय बाप के घर से निकल जा कैला गे चल बौआ। निकल का कहै छै गे कैल धल भौजा बेटी। का छल छल करे ना ना दो आ घर द्वार हमर गै है ये छल खोपड़ी, छल करे कथी ला मुँह लगबै छै आँय? तू तो चुप रह बुढ़वा जते छोड़े से तो एकर मन बढ़ल छै एकरा आब नहीं छोड़बै हम कैला की करे के यहाँ के हमर बाबू के रखबै कि नहीं रखबै कैला रखबै हम आय बारह माया लोग त ले जाके जाओ ना अपना तू सासुर में पंचायती कोना लाली हां पंचायती आई घर में किछो होइ छै आय पंचायतिया यानी कि तोहर बाप कोई नहीं आ बहू तोहर सब कुछ अंडा जी का बहू के सेवा अंडा जी का और कथी अंडा में से बाबू निकल से महती बहू होइ छै हां अच्छा। कह दो लाज हे लगे बौआ ककरा से मुँह लगबै छै गै भात चढ़ेले चलो पाहुन के नहि पूछै छी अधल एते मानदान करै अधल छी। फेंक कऽ हंडी लऽ लेलकौ रोटी बनबै लए तब रखले बाबू छलियौ। तू तऽ बचबे नहि कर देख तऽ तू दोगला जेहने हमरा हमर घर वाला मान है तेहने हम अपन सास ससुर के माने छियै इने के सास ससुर के झटिया के बेलगा दै ये छियै दाय त एगो सास ससुर के मानते छै त बाबूजी के ले जाओ ओते बना के नौ तुरो नौ भुजुआ खिएबै किया नहीं खिएबै हाँ। बाबू तू चलो हाँ जा चलो बैठा ले जा। तोरा से किछु बात करे के आवा तू पहिले मोगी निकले तुरंत तऽ कहि दही लो जाइ ले ये मन समझ हमरा जास्त दिमाग नहीं खराब जाके देखी के तोर बहन कथी फुसुर फुसुर बतियाई हो वो बहुत भेलै बहुत तू बर्दाश्त केला अब हम कहै छी ई सब बात छोड़ छोड़ ई सब बात कते दुख कटबै एकरा सब ला कते दुख कटबह जा दही बौआ की करबी चुप रह तू सबटा जर जमीन खेती पथारी ना तू बेच दह और चल हमरे ओत हमरे ओत रहिया हमरे ओत खैया हम ही सब तोहर सेवा सत्कार करब आय हम अमीन के जाने छी जमीन नपबा का तोहर गहिकी भी राख आ सबटा जर जमीन बिकवा देबे आ जाय तो जत तोहर बेटा पुतहु जाओ मरो चाहे जरो ओकरा लेल बहुए सब कुछ छै ना त अपन बहू के धक अपन सासुरे में रहतै ग अरे तोरी बहिनी केहन बात सब बाजै छै हमर बहिन राजनीति करै छै आँय इएह सब हेबाक चाही जमीन सबके बात कहि रहल छै दलाल के फंसा के आ सब चीज बेच के हम अपना लऽ लेब दफिया ले ई बात जाइ छी अपना कन्या के हम सारा बात कहि देबै हम बाबू नहि आयल। ई रगिया नहि समझै तोरा पहिले जा देबै तऽ सुतली लागि अरे जाउ। मने कर हैं? कथी भेल अहाँके की कहै छै हमर बहिन से मालूम छौ तोरा की कहै छै जमीन बेचै के विचार कर रहल छौ जमीन बेचे के हो अमीन तमीन के कहै छै बजा के आ तो बहिन के बेच देबै सब के दलाल माय गे हाथी। माय ओ रोड काता में 5 कट्ठा जमीन से तो और कथी अरे बाप रे बाप अगर उ रोड कात के जमीन जे बेच देतै आय त ई अपना सब के भीख मांगे चल ने के मुखिया में त की करबी एहि घर के बारे में पैर कहै पकड़ छला। लेब और कथी पूरा दे देतै घरारी त पूरा ये ये ना करू चलू गोरदारी पकड़ ले छी चल ने बगिया छोरा मोह माया बेटा पुतोह के घर द्वार के और चलो हमरो ओते रही ये बाबूजी बाप रे कतौ जाइ छ जाय हैं बाबूजी के लऽ कऽ कतऽ जाइ छियै बाबूजी के तबियत खराब है कहले छलै सड़क सड़क करा कऽ आ दबाइ करा देबै हम से सोचते चलिए हंसी मजाक में कुछो कुछो कहि दै छियै तऽ अहाँ सब बिन फास के मोन पर दे लै छियै कऽ हां हंसी मजाक बुझलही ना एते बेइज्जती हाँ करके हंसी बाबू मजाक हम में। सब बुझै छियै जखन ते सुनल के होत ना कि जमीन जथा बेच देते सब त कतो जा बाप ल बाप के देरी नहीं पैला ताई द्वार तोर गोर पकड़ाइए ल हो हम सब बुझै छियै हो तो चल बौआ आ चल। बाबूजी कहाँ मोह जाइ माया छियै आपने कहाँ आप जाइ बाबूजी ये दाई आइ दिन से करबै सेवा मार गलती लात केली। तोरा हम। हम बहू के बात मान लेते हम गलती कऽ गेली नहीं तो हम नहीं करती कि हम सेवा ई करै मन छलियै। समर दबा रे हम कुछो और कहला कथी कहला बोलबै? आँय, तोरा माँ की बोलन रहौ से तू नहीं कहली फुसर फुस बन तू हम करी तू तू मारि देब तोरे चाहि के हम मना नहि आइ किया हम कोनो चीज दै छलियै आ से तू मना करैत रहै छी नहि दै ले बाबू के हैं कान पकड़ के ए जा माय के माय के मारि देब की बुझै छी गै हैं रोड पर तोरा कारण आबि जा बेच तऽ बाप के कतऽ बाबू एते लड़बे देलबै ए हे बाबू कतऽ जाइ छै नहि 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 बाबू हाथ जोड़ कथी ला पैर रोकै पकड़ै छै बाबू हैं? पैर अखन पकड़ै पैर छै पकड़ै छै तरबा तोरा छै, खाय तोरा खाय छै। ला हम मरि गेलहुँ हैं? चूल्हा अलग कऽ देलै अपने बला कऽ कऽ। बाबूजी देखै छथिन हिनका चलते हमरा चारि चोरी के मार मारलक गर्दन से हमरा बुझाइए घुमा नहि होइए गर्दन टेढ़ भऽ गेलै ई मर्दबा मारलक कहाँ जैती रहतै तऽ पका कऽ खा जेतै हमरा जेहन करनी करबहक तेहने ने फल भेटत तोरा दाइ कहियो ना बाबूजी के नहि कथी कहिए नहि जेतै कतौ आब जे कहै कोइला नहीं जैतै अहाँ ला दुख कटतै नहि आब नहि खाय खाय बिन मरतै हमर बाबू के मारत पीटत दुनू प्राणी मिलकर मखान के खीर खाइथिन सेबुआई के खीर आ समझा दी कान पकड़े छी। मांस मछली आब नहि अंडा गलती बैजा जे खैथिन से खियौ। रोटी आ नून तब जुड़बे नहि केला तोरा बुते आ तू अंडा खिएबा मांस मौस खिएबा हमरा जे कहथिन से हो बाबू खिएबा तोरा दाइ, हम खावा नहीं खा तोरा तो चलू ने तरुआ उरुआ जाइ छै छानि देबै, कचौड़ी उचौड़ी सब छानि। ओहन तरुआ भुजुआ हम रोजे खाइ छी अपना घर पर। हमर सिया ओहन नहि अपना खाइ छी, सासु ससुर के खियाबै छियै, बुझलियै ना? हमर सासु ससुर गेलै गंगा स्नान करे तऽ 10,000 रुपया देलियै कि जाथुन, कतौ कोनो के चीज के दिक्कत नहि होय। अहाँ जी का कि खाय के बिना मारि हमहूँ देबै देबै? बाबूजी के 10,000 रुपया, कहबै जाकऽ। देखो भौजी, कहले। आखिरी गलती समझ के दुनू प्राणी के माफ करै छी, हमर बाबू के लजा के राखू। अगर कोनो तरह के बात भेलै तऽ कहि दै छै बाबू, तू खाली एक फोन हमरा करिह, आब के झोंटा पकड़ के नहीं घर से बाहर भगेलो तऽ हम अपन बाप के बेटी नहीं। ठीक है, आब कोनो गलती नहीं करबै। नीक से खाली तू रह बाबू, हमरा फोन कर दिया, कुछो कहतो तऽ हमरा फोन कर दिया। बौआ, जखने फोन करबो तखने चलि अबी। अरे आब ऐसन कुछो नहीं होते जे बाबूजी अहाँ के फोन कर से अहाँ ध्यान रखब अहाँ। अहाँ कुछो नहीं कर, चलथिन बाबूजी। जा बाबू जा। चल। बौआ, नीके जकाँ रहियै। हम नीके से छी बाबू, हम नीके से छी, बड़ चिक्कन से, बड़ नीक घर में तू हमर बियाह कर देने, बड़ चिक्कन से छी। जा तू जा। गेतैया गेतैया आँय, बुझ दो सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो बेटा पुतोह होय के चाहिए। आँय, बाप मतारी बेटा केला जन्मावे है? कियाकि आस रहे बाप मतारी के कि हमर बेटा पुतोह बुढ़ापा में सेवा सत्कार करत, दू वक्त के रोटी खियात, नीके नीके हमर जिंदगी कटत। आ एहि तरह के जे दुख देतै तऽ बाप मतारी तऽ जीते जी मरि जेतै। तऽ तोरा एहन गलती नहि करब जेहन हमर भाय भाय भौजाइ केने छै।